दिमाग खराब हमर भैले रहै छै। भगवान हमरा कहियो नहि आशीर्वाद दै है। जे छौड़ी जे हम लव करै छियै तो तोरी के ओ छौड़ी के दोसरे जरे लव भऽ जाइ है, दोसरे तेसरे जरे बियाह भऽ जाइ है। दूटा छौड़ी से हम लव केलियै, दुनू से फल नहि भेलै हमरा। दुनू छौड़ी दोसरे जरे करि लेलकै। ओ छौड़ी जरे करलियै हम तऽ ओहो छौड़ी बियाह करि लेलकै। आ तऽ फेकनी जरे हम करलियै तऽ फेकनियो दोसर छौड़ा जरे करि लेलकै बियाह। आ लेकिन हम फेकनी जे कहै छलियै कि हम तोहर बिना नहि जिए सकबो, नहि जिए सकबो, तब ओ फेकनी चुपे चापे बियाह करि लेलकै दोसर जरे। तऽ कालमे हमरा धोखा तऽ दऽ देलकै। आब हम कोन छौड़ीके पटिएबै दिमाग। बहुत दिन के बाद में एलियै साली जी। हाँ यौ बहना, आब छुट्टी भेलै ना तऽ घर में कनी बिजी रहि जाइ। बहुते नमहर डबल भऽ गेलियै, बहुते नीको लगै छियै। हाँ तऽ आब जवान भेलियै तऽ। अहाँके दीदी तऽ बूढ़ भऽ गेल। फेकनी छी एगो बागु फेकनी कहिया एली खूब बागु। तो के छियौ ई भेना? हे हमरा की पता ई के छियौ? हे भैया हमरा नहि चिन्है छी, हम फेकुआ छियौ, नहि चिन्है छी हमरा? ए फेकुआ तू छ? हाँ। चलि एली गे। ओ भैया तू विदेश चल गेल तऽ हमरा बिसरा गेलही। ए हमरा ध्यान नहि रहलो कथी हाँ, कहियो। तू हमरा कना के चिन्हली? हे भाग, तू हमरा नहि चिन्हली? ना के छी तू? हमर दाँत टूटल है सही की चिन्हली आप? हाँ चिन्हली चिन्हली चिन्हली। फेकुआ चिन्है छी तू? ए एक चोटी आयल छली तऽ नहि आयल छलाउ। हाँ, मतलब हाँ, हाँ। बिना जूते नहि जान जूते तऽ विदेश में छली। हम दीदी लग गेल छली ने तब ई आयल छलै दीदी लग। लट सट कर। कहिया एली? आइ के एली। आइ के? हाँ। ए जो आप जो तू हम लोग जाइ छियै हटिया चटपटी खाइ ले। आबै छियौ हमर बाजार से फेकुआ। भैया। हाँ। कनी गप सप करबै। आबै छी चटपटी खा के तब गप करब सब कोई मिल के। नहीं भैया तू बड़ तो चटपटी लाभ है, हम या फेकनी से तऽ बैठ के गप करै छियौ की? फेकनी तू एहि लए बैठ, हम चटपटी लगा आबै छियौ। हाँ हाँ। ले ले बिना जल्दी आबे। ले हम जाइ छियौ। तऽ भैया कनी आब हे 10 घंटा में। हेतौ हेतौ। बड़ी गोर भऽ गेली। तऽ नहि कारी रहबै तोहर जकाँ। कते चुकुम छै हमर फेकनी। छूब नहि बुझली ना, नहीं तो अखन हम बिना जो कहि देब। हाँ दीदी दीदी के कहि देब ने तोरा तऽ मोछ नहि। हम तोरा कते प्रेम करै छियौ या। प्रेम करै छी प्रेम। हम तोरा कन्याता से प्रेम करै छियौ आ तूहू करै छली हमरा। बकरी चरबै छली तऽ हम तोहर बकरी रोमि दै छलियौ, तू हमर बकरी रोमि। हाँ तऽ कथी उ प्रेम भेलै तोहर से? बिसरा गेलै। हाँ बचपन के याद नहीं छौ? नहीं छी। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे फेकनी। I love you, I love you फेकनी। तू कैला बियाह कर लेली, हमर चेहरा नहीं करे ले? हमरा भेट तऽ तोरा नीक तऽ नहि करबै। हम नहीं नीक छलिया। तऽ नीक छली तऽ कथी तू तऽ एहि छोरी लग ओहि छोरी लग करने फिरे छली, तोर से के करतौ बियाह? हे तेरी के, हम तऽ ओहिना कहै छलियै ओहि छोरी लग ओहि छोरी लग बैठै छलियै। हम कहलियै ओहि छोरी ओहि छोरी लग बैठबै तऽ फेकनीके जलन हेतै, तऽ फेकनी हमरा कोनो छोरी लग नहि बैठऽ जा देतै। हम से कहै छलियै तब फेकनी हमरा प्रेम करतै कहिके, तब हम जाइ छलियै ओहि छोरी ओहि छोरी लग। हाँ तोर सब चाल बुझै छियौ। नहीं हम कोनो बहाना नहीं बनै छियौ फेकनी। तू जहिया से बियाह कली ना तहिया से हमरा नींद नहीं या। नहीं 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 तऽ आब हम बियाह कर लेल तऽ आब हमर लग कथी लए आबै छी, कथी करबै? हम तोरे सपना देखै छियौ सब दिन। हाँ तऽ देखै छी तऽ कथी हम तोहर आब तोहर दर करबाउ? हम हमर कहि बियाह लेने भए फेकनी। हमर बियाह भए गेल तऽ हम कएटा 10टा बियाह करबै? कथी हेतै तबो कहि लेने फेकनी। हम तोहर बिना नहीं जिए सकबो फेकनी, हम तोहर बिना नहीं रह सकै छियौ। देख छी कते लटि गेलियै तोहर पेड़ में तोहर याद में। हाँ लटै छै करै छली दोसर जरे। हम तऽ हम तब दोसर बियाह कर लेली। हम दोसर जरे नहीं करै छलियै फेकनी, अखन तो हम तोरे जरे करै छियौ। आ मरितो रहबो ने, हम मरियो जेबौ तऽ हम तोरे जरे करबो प्रेम। हाँ तऽ हमहूँ तऽ पहिने तोरे जरे करै छलियै, तू करै छली ओकरा फोन करै छली तऽ वेटिंग रहै छली हरदम, तऽ एहि छोरी जरे ओहि छोरी जरे। तऽ आब तब बियाह कर लेली तऽ आब कही करबो? फेकनी हे हमर से बड़का गलती भेलै फेकनी, हम कान पकड़ै छियौ फेकनी, हमर जे कैले ना। हाँ ले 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 रुक पहिने, ओना के बैठ न नीक से। अने ओने ताकने फेर लोगो चलि एतौ तऽ अपना के दुई गोरा के बैठल छी कहता से बियाह भए गेल छै आकर लग बैठे छै या हमरा ताहिमे हम दीदी के घर में आयल छी, हमरा लोग सब देखते तऽ कथी कहते? कहते घर वाला घर वाली छियै। घर वाला घर। अपनो के अब मान गेली ने, हम हमरा हमरा प्रेम करबी ने? हाँ, तऽ हमरो ने उ नीक लागे जकर जर हमर बाबू मैया बियाह कर देत देलकै। नहीं नीक। हाँ, तोहर घर वाला तऽ हम कोना के कह दियौ छौड़ा केकरा से जे अपन बैठ के कहै छै, मदर एकदम बाप के से हम भोट में तोरा सोच पसंद लड़ाइ करै छी। छै, एकदम से लगैया आ फेर हमर दीदी एहि गाम में बियाह करने छै ने, हमरा फेर एहि गाम के लोग कथी कहती? तो एकदम सेट सेट के बैठल छै, चोंच में चोंच हमर मिलै छै। अरे अरे रे फेकुआ, उ के छियै रो? की बात छियै? ए! एकदम चोंच में चोंच मिलै छै दुनो। हमर बह छियै काकी, हमर बह। गई में हाँ। रो, तोरा बहु केना के भऽ गेलौ रो? गौ काकी, कन्याटा में कर दै छियै हम बहू। बकरी चराइ छै ने काकी, तखुनते से हमर बहू छियै। रो बोग मारना तऽ कहाँ छलौ तोरा घर में रो? हैं, एकै पड़ोसिया छी, तोरा नहि देखबो हम रो? एहन तू कला भगरा छी हतरा रो? हैं गौ काकी, दोसर गाम में रहै छलै, भर खराइ एलै। हाँ हाँ, हमर बहू। के हेतौ ई तोरा? के छियौ? काकी हेतौ। नमस्कार कर ले ना काकी के। नमस्कार काकी। हाँ। हाँ, नीके रह गई मैं। अरे साचे केलही रो? हैं, साचे। कि तू झूठे के कहै छी रो? हमरा तऽ नहि मन मानैया। हैं, आरो ने ने बरियाती सादगी, ने अरियाती सादगी, ने भोज ने भात, ई तोर बहू केना भऽ गेलौ? गै काकी, बरियाती चाहे तबे ता अथी बियाह होइ छै आ कोट मारि तऽ नहि होइ छै आ भागि के तऽ चलि जाइ से तहन खने होइ छै। ये मंदिर में नहि होइ छै। ए, बुझि गेल तब। तू घर ढुकी मौगी घर ढुका ले। हे काकी, बेसी घर ढुकी घर ढुकी नहि करे, बुझली कि नहि? के हमर बहू के घर ढुकी नहि कहे, नहि तऽ हम पर अखनी एके ई मुका बुढ़िया पहिनका जमाना के छियै, बरियाती अरियाती जाइ छै तकरा के छै। आइ बियाह रौ, के कोला कोट मारि नीक बात। जमाना तब कहै छै कि सएह बुझब, जमाना खराब भऽ गेल। झूठ फूस नहि बन। ई कहिया घर ढुका लेलियै चौकी के? आर आँय? तोरी के, ई तऽ हमर साइड छियै। हैं? आइ रौ बौआ रे। हाँ। ई टिकटौआ खराब, ई फेकुआ के जे हमर बहू छी, हम बियाह करके लाबलियै। नहीं नहीं, ई हमर साइड छियै। रौ, तऽ तोहर साइरो केहन छौ रौ? हैं तो हमरा ओकर- लगै छौ इहो बिगड़ले लेखा तोहर साइर। हे बुढ़िया, अरे, चुप कहै छै रह। हमर बोल, हम ओकरा से बियाह केने छियै। नहीं तऽ हाँ। हमर कनिया के बहिन छियै ई। ए बिना जुए ना कहै छै बुढ़िया, आखिर हमरो के देख रौ बौआ, चलै छै। हम कहलियै के छी? कहै छै हमर बहू छै। आ ई कहै छै तोहर के छी? कहलकै हमरा काकी हेतै, तऽ हमरा गोरो लागल कौ रौ। है साइड, कहिया बियाह करली? ए नहीं करने छी, बिना जुए ना कहै छै ई बुढ़िया। हमरो के तऽ कहली साथी छी ना। गई में आ गई में। हरो फेकुआ, हरो बजर खसुआ जोन ढहारो केहन छै? हे गै काकी। पेरो घेरो में छौड़ी मौगी पकड़ ले जाके छी, बहू छी बहू छी। है रौ, बाटो चलाल बटोही के तू बहू कहै छी? हैं गै काकी, हम फेकनी से कनेटा से प्रेम करै छियै, तऽ ताहि दुआरे हमरा फेकनी के बहू कहला मन लागि गेल, तऽ हम बहू कहला कहले। छु ना। हरो मन लगतो तू तू जेकरे तेकरे बहू कह दे, तोर बहू बत। ई छौड़ियो के चाल चलल हमरा नहीं नीक लगै। ए बुढ़िया, बेसी बोल नहि, बुझली ने? साइड के चोच में चोच लड़बै छलो फेकुआ संग। हे, हरो तू ककरो जरे बैठ जेबी? आय पहिलका लोग केहन भटके तऽ छै? बैठबै ने कहै ना फेकनी। या देखै छियै हुनको धक्का मारै छौ केहन के छी। पहिने तऽ एना साइड साइड के बैठे छलियै, आबे हटि हटि के बैठे छियो कनी। पहिलका हमरो के दुनू गोरा के बैठल देखती ने तऽ दांत बिदर के मरि जेती। तऽ ओहे एना के मरि साइड जेती। साइड के बैठे छलियै, एना केहन छै? एना के सुति सुति के बैठे हमरा छलियै। यो छौड़ी के चाल चलल नहीं नीक लगै छौ छी। अरे चल, आइ चल कथी तोरा भेलौ घर में बिना? तो आइ तोहर दीदी के कहू सब बच्चा अइले से। हे भैया। आब ले कटहर बड़कै छलियै, हमर बहू छियै बहू छियै रौ, तोरे बहू छियै रौ। कहै छै कि जकर जे जे छलै से लऽ गेलौ, टकर टकर टकर, आ जेकर छियै तेकर तू अल्हुआ ले। ए काकी गे, हे हमरा फेकनी से प्रेम भऽ गेलै आ हमरा कह फेकनी के बिना हम पागल भऽ जेबै काकी। आ पागल हो या सागल हो, हम कथी करबौ रौ? आँय, ओहन प्रेम छलै तऽ पहिने बहू बना लेतिया। आँय, आइ चल जाइ छियौ तोहर महतारीके कहै लए जे बेटा जवान भऽ गेल छौ, बेटा बहु ताकै छौ आ तू बियाह नहि करै छी खर्चाके नहि, डर काकी से। गै। आइ चल तू नहीं पहिने। नहीं, हम दोसर तेसर बियाह नहीं करबो, बोलू हम फेकनिए के याद में जिंदगी बिता लेबे काकी। अरे कुमर ठेले रहबे? हाँ गो ओकरे काकी। याद में। हाँ। उ बहु करके सै करके ऐस कर, तू बहु नहीं करके ओकरे याद में जीवे थू टिक डहुआ। नहीं तऽ चल घर जाइ जाइ छी तोहर माय के, तोहर बियाह तऽ करेबो करेबो तोहर नहीं माय काकी के गै, कहि के हम नहीं जाइ नहीं, हम छी। बियाह नहीं उ करबो। सब नहीं हेतौ, हम जाइ छियौ कहै लए। हे भगवान, बाबू मैयाके कहि देतै तऽ हमरा बियाह करि देतै तऽ हमरा नींदे नहि लगतै, ओकर जे जिनगिए गुजर नहि चलतै हमरा। हे भगवान, हमरा केकरो जे बियाह नहि करै है, बरू हम फेकनिएके समझिके हम जिनगी बिता लेबै। भगवान हमरा फेकनी से मिला दे भगवान। हे भगवान, आइ ई जन्ममे तऽ हमरा फेकनी से बियाह नहि करबा देलियै भगवान, लेकिन आइसँ आइसँ हमरा जन्मो जन्म तक फेकनी जरे बियाह करा दे भगवान।